राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहि केने कहैत मधेश केन्द्रीय दल सब तथा विद्यार्थी संगठन के सहित सत्ता गठबंधन में आबद्ध दल सब बृहस्पति दिन सेहो विरोध केलक अछि। जनता समाजवादी पार्टी, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी, सत्ता गठबंधन के विद्यार्थी संगठन लाग विभिन्न मधेश केन्द्रीय दल के नेता तथा कार्यकर्ता राष्ट्रपति विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। ओ सब मधेश के राजधानी जनकपुर धाम में सेहो विरोध प्रदर्शन केलक अछि। जनक चौक पर जसपा के नेता तथा कार्यकर्ता टायर बारि कऽ विरोध केलक अछि। ओ सब किछु बेर चक्का जाम सेहो कयने छल। एकर बाद भेल कोन सभा में मधेश सरकार के पूर्व मंत्री समेत रहल जसपा नेता ज्ञानेन्द्र कुमार यादव राष्ट्रपति भण्डारी नागरिकता विधेयक प्रमाणीकरण नहि कऽ कऽ संविधान के समाप्त करबाक काज कयने आरोप लगौलनि। संविधान के समाप्त करऽ वाला, संविधान के फाड़ि कऽ एकटा टोकरी में फेंकऽ वाला काम राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी द्वारा भऽ रहल छै। ताहि दुआरे एहि गलत कदम के, एहि असंवैधानिक कदम के विरोध ने जसपा नेपाल लगायत ई पांचों दलीय गठबंधन अगाड़ी बढ़ चुकल छै। याद करू ओ दिन के पी ओली जहिया अहाँ कहैत रहियै दुई चार वटा आँप झरे के ही हुँदैन, यो माखो जुलूस छ, तै दिन घुटना टेक संविधान आ संघीयता घोषणा करे के लागि इहे मधेसी जनता बाध्य कर। आइ के दिन में अहाँ के हम सब चेतावनी दै छी, अहाँ अपन असंवैधानिक कदम अगर फिरता नहीं लै छी, असंवैधानिक कदम से पछाड़ी नहीं हटै छी, तो इहे मधेसी जनता ई राष्ट्रपति कार्यालय के राष्ट्रपति के कुर्सी पर से अहाँ के सड़क से पटकल का लागि कोनो देर नहीं लगती से अहाँ के चेतावनी देबाबे चाहै छी। जसपा संगे सत्ता गठबंधन में आबद्ध विद्यार्थी संगठन सब सेहो प्रदर्शन कयने छल। नगर के विभिन्न परिक्रमा करैत विभिन्न ठाम के परिक्रमा करैत आयल ओ सब किछु बेर जनक चौक पर चक्का जाम कयने छल। ओ सब पाँच दलीय गठबंधन नागरिकता विधेयक आनबाक हेतु कोनो हद धरि जा सकबाक चेतावनी देलक अछि। पासपोर्ट पनि लाग्दैन हुनुपर्ने, अरू देशमा जाँदा पासपोर्ट पनि लाग्छ, तर हाम्रो नेपाल र भारतको यस्तो सम्बन्ध छ कि त्यहाँ पासपोर्ट पनि लाग्दैन। त्यसैले यो पाँच दलीय गठबन्धनले नागरिकता विधेयक जसरी भए पनि त्यो राष्ट्र असक्षम राष्ट्रपतिलाई राजीनामा दिएर भए पनि जसरी गए पनि यो पाँच दलीय गठबन्धनद्वारा नागरिकता विधेयक पास हुन्छ। तपाईँहरू ढुक्क हुनुहोस्, यो पाँच दलीय गठबन्धन देशको नयाँ मुहार फेर्नेछ र आउँदो मङ्सिर 4 गते यो पाँच दलीय गठबन्धनले सरकार बनाउँछ। प्रदर्शन के क्रम में किछु स्थान में प्रहरी संग धक्का मुक्की सेहो भेल छल। संसद से दू दू बेर पारित भऽ चुकल नागरिकता विधेयक के प्रमाणीकरण नहि कऽ कऽ राष्ट्रपति संविधानक रक्षक नहि रहल पुष्टि कयने ओ सब बतौलक अछि। ओ सब राष्ट्रपति संविधान विपरीत काज कयने कहैत आब सहि कऽ नहि बैसबाक सेहो बतौलक अछि।